छोड़ि देलक हन। हाँ, जहिया हाँ। से कदुआ ने रोपली हन आ घिउरा खीरा तहिया ठीके से कहै छै बौआ। सब गांव के लोग सब छन्नर कऽ के छोड़ि देलक हन। आइ तऽ बड़ चिकन हो कन अखन। बाबू हो। की बौआ? कदुआ तऽ ठीके है, नहीं कोई चोरी केलका हन। केना लऽ जेतै रे, जहन चूना लाल के एक बेर झटा लागि जाइ है ने जकरा, तऽ दोबारा चोरी करे के नाम नहीं ले है, बुझै छी? हाँ, ओहिया जे तू झटा फेकला हा, हाँ, हाँ। चारि गो छोरा सब जे आयल छलै, हाँ। ओहिया से भागले, तैं तो हमरा बुझा डरा गेला, तैं दुआरे अपना सबके डरे कोई नहीं आबै है। आब नहीं ने हेतै। बाबू। आय। कहला कि कन कदुआ नापि के देखती कि जे कते बढ़ले हन नहीं बढ़ले हन। ओहि ठीके दिना कहै नापने छै। छलै काल्हि खुना ना, हाँ। तऽ यहाँ तक तोरा छला पजरा तक। हाँ, आइ एते एते आयल छलै एते। एते आइ देखै छियै कते बढ़ले हन। देख आ लै फेर छी। नापि लेबै तऽ काल्हि खुना एबै देखै ला जे कते बढ़ले हन। हाँ। तऽ इधर आबऽ। आबू। उठा तऽ कनि हमरा। आ उठा। बौआ रे। कत्ता तक एला? बुझायो कन कन्हा आबि गेलौ। नहि, मुड़ी से नीचा पैर तक कत्ता तक एला? पैर तक। ठेहुना तक चलि एलै ना? हाँ। एत्ता तक? एत्ता से लऽ के ठेहुना तक एलौ। हाँ, तऽ ठेहुना तक एल है कन, ठीक है? हाँ, हाँ। आ काल्हि एबै तऽ ठेहुना से एक बीता और बढ़ल रहतै नीचा। हाँ। की? एक तब बीता तऽ और बढ़तै। बहुत दाम देतौ एहिके बेचबी तऽ। हाँ, एहन कदुआ केकरो नहीं है इलाका में बाबू। आइ तरीक नहि पता बाजार नहि में देखलियै। पता नहीं तू कहाँ से बिया लयल ह, कतऽ से नहीं जानी, हाईब्रिड के कदुआ भेलै। ओहि दिना हाट पर से तुहे ने आनि देने छलियै हमरा। हाँ, हाँ, हम जे लायल छलियै। हाँ, हाँ, इएह है कन। एकरे बेच के हम चश्मा के शीशा बदलबै। दै छी फूटि गेल हमरा। हाँ, हाँ, से तऽ शीशा नहीं है बाबू, है हाँ, ना? हाँ, हाँ। हाँ, इएह अपना पर हमरा दार मदार है, बुझि गेलही? हाँ, इहे एहिके तऽ बढ़िया से रखवाली करबै तहन ने एकरा बेचबै बाजार में जाके। 12 बजै छै दिन, आ बाप बेटा तऽ होते हैये नहि, एगो जाइ छै तऽ एगो रहै छै, एगो जाइ छै तऽ एगो रहै छै। लेकिन एते रौदामे के होतै? कोइ नहि होतै, होतै आराम करैत। बाप रे, एते बड़का बड़का कदुआ छै कि अगर एक दिन एगो काटि लेबै तऽ 4 दिन खेबै दुनू प्राणी मिलकऽ। पहिले देख लै छी है कि नहि, नहिए होइके चाही, लेकिन कहाँ बुझाइ छै, नहि छै। कहलियै कि चुनालाल बुढ़वा नहि होतै, नहि होतै। सब दिन सुति कऽ उठै छै, चलि जाइ छै कदुआ उगरऽ। आइ देख न तोरा हम खिया दै छियौ। लेबै बड़का जे होतै सबसे बड़का सजमनि सेहे काटबै, आ दुनू प्राणीये भरि मतलब कचरि कचरि कऽ खबै। सुति कऽ बाबू। उठैया बुढ़वा। हाँ बौआ। उ जे खीरा जे रोपलियै छल, खीरा में धलकै कि नहि बतिया उतिया? हम तऽ कहै छलियै दुनू बाप बेटा में से कोइ नहि होतै, लेकिन दुनू के दुनू छै एतऽ। अच्छा रुकै छी और देर, कते देर रुकतै खेतीमे, लेकिन जभिए जतै तभी हम काटि कऽ जेबै, लेकिन आइ काटि कऽ जाइके है तऽ जाइके है। बाबू। की? चल ना घर, खाना उना खा के आब। कदुआ तऽ आब देखे लेलियै जे ठीक है कन कदुआ एता है। हाँ। आ नापि लेबे के लिए तोरा से जे कते गो के भेले हन। आब कोई आबे नहीं सके है कन। हाँ। पता हो ना चूना लाल के झटका केहन बड़का रहे। हाँ, हाँ। तऽ हाँ। चल दुनू बाप बेटा खाना खा लेब, ओहिके बाद एगो चटाई लऽ लेब, हाँ। आ दुनू बाप बेटा ते सुतब। की? की करब? हाँ, देखभाल करब। चल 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 चल। आइ हमर जतरा बनल छै, जा इहे सबसे पहिले काटै छी, इहे बड़का वाला काटै छी। बाप रे बा, एते बड़का कदुआ छै, एकरा तऽ खिचड़ियो बना लेबै, तरकारियो बना लेबै, जे बचतै से हम नैहरो के पठा देबै, बाबुओ के बोला के दऽ देबै हम। बुढ़बा सब दिन के सुति कऽ उठतौ आ खेती में चलतौ, ओकरे बुझाइ छै जेनाकि हमही एगो सजमनि खाइ। हमर घरोवला जे छै ने खूब खुशी भऽ जेतै, कहतै बुधनी कहाँ से एते बड़का कदुआ लऽ एलै। कट न, कट न, आह, बाप रे, आह, आह। हाँ, उठबो नहि करै, कई कुंटल के, कई कुंटल के नहि छै, कई कुंटल नहि। बाप रे बाप, ई तऽ बुझाइ छै 1 महीना तक खबै तबे नहि कमतै, कहीं आ नहि जाइ। नहीं नहीं, औते केना, आब तऽ हम निकलि गेलियै। बाप रे, खाना लेकिन एक नंबर छलै बनल ना। खाना तऽ बुझाइ एक नंबर छलै बनल ना। आइ तऽ एकदम बढ़िया आब बनल दुनू छलै। बाप बेटा के रे छोड़ रे, पकड़ रे। बाप रे, पकड़ रे, झटका मार। रे पकड़ रे, रे घेर लिया रे, रे पकड़ लिया आगे से। ए, पकड़ा गेलै बाबू हो। अरे पकड़ रे, पकड़। ए, पकड़ा गेलै। ए, छोड़ी। इधर छोड़, इधर। हाँ? अपन कदुआ ले ला। कदुआ हम कथी लो तोहर एते बड़ केना हम जाय देबौ? पकड़ने रहे। आब तू पकड़लियै ना, केना हम जाय देबौ? पकड़ने रहे तू। दादी तोर कदुआ हमरा छोड़िया ना, छोड़िया ना। कदुआ तू किया तोड़ली? तू इएह काम कर छी चोरी के। हाँ? हाँ? ई कदुआ चलते हम दुनू बाप बेटा दिन रात आँखि फोड़ि के देखैत रहै छी, ओगरैत रहै छी जे हमर कदुआ कोइ तोड़ि नहि लिअ, आ तब जाके तू एना अथी करै छै। हाँ? एकर एते मजा, हाँ? तू ककर बेटी छे गे? ऐ बेटी के कर रहतै चिन्है छै, ढोरबा के बहू है कन। ओ ओइ छोड़ा के बहू है। हां, ओकरे बहू है। छोड़ दे, हम दे देली ढोरबा ना कदुआ कहबै के, का छोड़ दे। अब हम ढोरबा नहीं- कहबै का कहलाया तकर बहु चोरनिया। तोरा शर्म नहीं होलो जे कदुआ हाँ। हमर तू चोरा लेलही, तोड़ लेलही? बता खसुआ, हमर हाथ किया पकड़ ले? हाथ नहीं पकड़बो तोरा कथी करबो? हाथ पकड़बे त फंसा देबो। फंसा देबी तू। देखा बाबू हो। देखिए उल्टा बउआ। चोरी, उल्टा ले सीना जोड़ी देखता पर कदुआ तोड़ लेलक हन। ए, अपन से फंसा देबी तू। कदुआ तोड़ लेहन त बड़का सोना चांदी चोरी कर लेली हन। कदुआ कदुआ कहन एगो कद बड़का कदुआ वाला छै। गए हमरा लिए यह सोना चांदी है। सोना चांदी से महंगा है कर कदुआ। हमर बाबू के शौक छलै। बाबू, तू एकरा पकड़ाता। ला। पकड़ एकरा। बाप रे बाप रे बाप। ना गए रे छोड़ा। हां। किरान तिरान बजाने रहे कोनो गाड़ी। नहीं उठे है बाबू। अरे बाप रे बाप। खाली ध्यान रह ना, आई आबे दी। अरे जल्दी। हाय, हमर हाथ छोड़। से के आबे दी तोरा, हम रुको, फोन करै छै तकर बचबै छै से के। अरे बाप रे। आ पंचायत हम बैठेबो, तू देखियो ना, नहीं पंचायत छोड़बो। बैठा बच्चा, चल ना, हमर हाथ दंड लेबो, पकड़ ओकर हरजाना लेबो, हमर जुर्माना। हाथ तखने से पकड़ रे ले, छोड़ा। रख ले छ। हाँ, बाबू। जल्दी पकड़ना रे। ध्यान रहना हो। फूट जेते रे। पजिए न रह। अरे बाप। हां, ध्यान रह। हां, धऽ लेलियो। अब भी हम एकरा घर वाला के बोलबै छी। बाप रे बाप। आ बिना घरवाला के हरजाना फोन लेने करै छी। छोड़बै ने, दंड लेने देखै हम। छियै केना हरजाना ले लै छ से। रे देखने छोड़ा। केना लै छियै। की भेलो रे? जल्दी करना। रुका ने, एकरा से के फोन करै छियै। है, कहाँ जाइ छी तू? चल ए इधर। छोड़ी के पकड़ना रे या, बाप रे बाप। हाँ? देखतो ना, अभी रंगे हाथ हमर कदुआ के तक गाछ है कन, कदुआ तोड़ने छी, रंगे हाथ पकड़ लियो हन। अरे बाप रे रंगे बाप। हाथ हेलो? पकड़लकै हन कहाँ दन। रे ढोरबा, तोर बहू पकड़ा गेलो हन, जल्दी आ। बजाओ छोड़ा तोर के। बहू पकड़ा गेलो, जल्दी आ। क्या पकड़ रहा बहू के? तोर बहू पकड़ेलो रंगे हाथे, जल्दी आ। रंगे हाथ पकड़ै छै कहाँ दन। बहू रे? सोना रंगे हाथ चांदी चोरी पकड़ा जल्दी बजाओ ओकरा। अभी तब ना। पकड़ल है? हाँ, तोर बहू पकड़ा गेलो। आवा छै, आवा छै हम। कहै छियै भले आदमी छ त हमर हाथ छोड़। हाथ केना छोड़बो? छोड़ हमर हाथ ना त बुझ लिह। आ भागली त सोच लही। भागबै कथी? झोटा पकड़ के हम पोटा कथी निकाल चोरी देबो। करेम से भाग जेबै हम। रे छोड़ा, तू आ कथी पकड़ना रे, पंचायत बाप रे बैठेबै? बाप। हम बैठबै अब, चल। रे जान निकल गेल रे। तोरा। तोरा एगो कदुआ नहीं सम्हरै है तब ए, तो बाप रे कथी बाप। सम्हरता? अरे। कदुए ला बुझाइ छै बाप बेटा के प्राण अटकल है कदुआ। प्राण केना नहीं अटकल है? कनी गो से पाललिए पोसलिए, एते गो से एते गो केलिए, पानी पटेलिए, दवाई छिड़कलिए, मेहनत नहीं लगे है साग सब्जी करे में? हाँ? मेहनत लगै छै त दऽ त देलियै कदुआ, त कथी ला हल्ला कैले छ? दो केना देली? देख लेलियो तब ना दऽ देली, आ नहीं देखने रहती तऽ दीत के बाबू हो। ई मौगी है वो करे लूही करेला तोड़। ए, हाँ बाबू। ए, तू सच में झंडा रहा बचन। देखै छियै कदुआ। हां। तू एकरा भेल अरे छोड़ दे। ई मजाल जे हमरा बहू के धो लेतै। हे हे बुढ़बा, तोरा शरम विचार नहीं है? है तोरा के बोलो। है? तोरा कनिया को नहीं ताने पकड़ने छो, चोरी केलको। चोरी केलकन तब पकड़। चोरी के तो बहू के किया पकड़ दे भरि पाँच का? केकरा? पकड़ने रहो बता न भाग छोड़ जेतो। ना हमरा बहू के। अरे बाप रे। छोड़ला कि नहीं? आइ नहीं छोड़बो। छोड़ला कि नहीं? तोरा की बुझाया हो? तोरा शरम विचार हो यहाँ कि नहीं हो यहाँ? रे कनिका ही तू है छोड़ा के। हे, तू कथी शरम विचार हम बाबू के कहै छी? देख लै, रंगे हाथे पकड़ लियो ने, कदुआ चोरी कऽ के भागल जाइ छौ। देख त। हैं? रे कदुआ कटल कौन, कोनो सोना चांदी ने चोरल कौन आ ना कोनो सेन मारला। किया कहाँ कदुआ कटल को? मौगिया गए? की कहै ओए छियै? बुढ़वा के फंसा। ए बुढ़वा के? हाँ। एकरा पर जे हम केस मुकदमा करबै तो पुलिस दरोगा कहते कि एकर धिया पुता है अभी, एकर उमरे कते छै? हई थरी तू हमरा धिया पुता कहबे ग? तोरा संग के तो हमर बेटा खड़ा है गए अखन। देखै छियै। तू हमरा धिया पुता कहबे नहीं गए? तू जे कह ले, लेकिन हम छोड़बो ने ढोरबा। ई के हरजाना हम लेबे करू, नहीं तो सुनो ना, पंचायत में एकरा छोड़ हम एकरा आओ, फंसेबै। ओकरा फंसा गोरका के। एकरा फंसेबे हमरा करबै तू हम। केना फंसेबी? देखै छियै, गोरका फंसा। देखै छियै, बरहर पकड़ै छै। रे छोड़ा, अखन तो मुंह समार के बाजल कर। देखै छियै, पकड़ै छै, यहाँ गवाही देबै। हल मानसी के काम हो तो बहू के हमरा हाथ छोड़। किया छोड़बो? छोड़ हमरा बहू के हाथ। कदुआ किया तोड़लको? कदुआ किया तोड़लकै? हमर ससुर आबे वाला छलै, कहलिए जो तरुआ के व्यवस्था कर कहूं से, तें दुआरे एलै कदुआ तोड़े। तो काय दिने छलो कदुआ घर में किया नहीं रोपले छते? शौक हो खाई के त। ते ओहि दिना करैलो तोड़ के लऽ के गेल, परोड़ो तोड़ गेल। पूरा खीरा बतिये बतिये तोड़ के ई खा गेल। नैन हन। गो चीज ला हंगामा है केना? नैन गो चीज है, देखी त कते गो है, नैन गो चीज है। एहिमे सपना हमर छल बसल। ये तो बाबू एते गो है। एहिमे सपना छल। सपना छल। चाय के बेच के हम अपना चश्मा के शीशा बदलू, आ ई सेहो तोड़ के लऽ के भागल जाइ छै। पानी तऽ कहिया ना तऽ दऽ देलियै आ तो लऽ लेलकै। अब तऽ तू कदुआ लऽ लेली आँय? अब हम बाजार जाउ? आँय? एते रौद में बाजार जाउ हम अखन? ए तोरा देपा तऽ ठनका खसता, हरहरी बदर खसता। अरे तोरे बाबा गिर सिर पड़तौ भऽ रे। जेता, भगंदर भऽ जेता। रे छोरा, हरवासिन बढ़ि जेता। देखै छी केना बाजि रहल तोरा बाप रे। पता नहि छै। जुर्माना पंचायत आइ बैठेबै आइ। पंचायत ए रे केहन केहन पंचायती के अथी के तऽ खत्म कऽ देलियै, कोर्ट कचहरी के आइ हमरा देखा दै बाप के छियौ। फंसेतै अथी में। आइ 10 गो गौआ के पहिले बैठेबो। ए, बैठाबा ना पूरा फैसला तू। करबो के तब बोलाय छै बैठाबा 10 गो मौगी के भऽ 50 गो के के। मौगी भऽ के चोरी केलकै हन, एहि बात के छोड़बै नहि हम। नहीं छोड़े के रे। हमर साग सब्जी उखाड़ ले है, बाड़ी झाड़ी में कुछो लगेने रहै छी तऽ तोड़ि ले है चोरनिया। ए हमर बउए चोर है, ओकर श्यामो है चोर। हाँ। काल्हे खिना ओहि मकई में चाटा ओढ़ा वाला हमर तोड़ने रही। ससुर बढ़िया चोर है। है, हमर सासु तोर बुझा चोर तोर है। खानदाने सब चोरनी चोरना सब हो, सब चोरबा चोरनी सब। रहतै रे रहतै, हमर बाबू टमाटर चोरने रहै। हाँ। कोई नहीं कुछ क्या नहीं रहतौ। बोलतै। आ जानै छै वो अपना नहीं सबके ते। खानदाने चोर है। ए, एना कर, पिसार से तू लड़ा, हम एकरा बहू से लड़ै छी। अरे तू बड़ चातुर। छोड़बो नहीं हम हम ऐसा गधा से लड़ुआ तोरा ये एकरा से। हाँ तऽ की भऽ जेतै, तू लड़ ना ओकरा से। हमरा बस के बात नहीं, हम एकरे से लड़बो, तू यहाँ लड़ एकरा से। बाबू हम एकरा से लड़ै छी, तू ओकरा से लड़ा। ठीक हो, तू कहला ते द्वारा हम लड़ ले छिया। हाँ, चल फरसिया लड़। आया रे। तोरा की बुझाइ है? तोरा तोरा की बुझाइ है? आया। आइ रे जे खानदान के बाबू। छियै हम। बाबू हो, जे जीते से कदुआ लऽ के जेतै। हाँ, आइ फरिया देखा लेबो हम। देखू अहाँ अपनो देखा दियौ। तोरा की बुझाइ है? तोरा की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ हौ? तोरा की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ? की बुझाइ है? आ न तू आय। ए, मेरा बाप खातिर हम जान दऽ देबै। रे हम सजमनि खातिर जान दऽ देबै रे। ए, आ तू आय। अखनी देख ले तोरा, हम अखनी देख ले छियै। तोरो हम देख ले छियौ। आयो बा। यौ उठ रे यौ। यो डर के आर तोड़ दिन- देलकै बे। अखन तऽ इएह भेलौ। डर के और तोड़ मारि देलकै देबौ। बे। हमर बाबू बूढ़ भऽ गेलै, लेकिन अखनो ताकत है हमर बाबू के। घी खाए, घी यौ मक्खन उठ ना। लगा के। ए, छोड़ भाई नहीं, हाँ। हाँ, उठि गेलै, उठि गेलै, उठि गेलै। आ, नहि छोड़बै रे। उठा उठा के अभी पटक। आया। छोड़िया नहि, छोड़िया नहि, तू उठा उठा के पटक। हाँ। एहि बार कहाँ जतै? गे माय गे! छोड़ा दे ने ये। हाँ। ये छोड़ ने ये। दाँत काटने लग रहा है। माय गे! आया बा। मर। ये नहीं ये। या बाप रे। गे my गे, केहन बुढ़बा छै। और लड़की। आबा बाबू इधर आबा, डंटा लऽ के इधर आबा। यो चोटल में दांत काट लेलकौ गे। गे my गे, पूरा खूने खून कऽ देलक ये। हमर ले ले। हमर बाबू कोनो अरे गुरी नहीं है, ताहि दुआरे हम बाबू के भेजने छलियै लड़बे ले ही। केहन कुत्ता जकाँ दाँत काटै छै, बाबू कहै छै बुढ़बा के। इएह झगड़ा में हमर चश्मा फूटल छै। बाबू हमर दांत काटि लेलकै आ तोरा बिख लागि जेतौ। बिख लग जाता है। हाँ, तोरा से बिख किया? तोरा मोटका मोटका सुइया ढोरी में लै पड़तौ। बाप रे। कुत्ता कटे है तकर सुइया लगे है कि बाबू काटे आदमी के तकर। नहि बिख बाबू लगै के छै। जे है, बाबू गेल छलै ने झाड़ा फिरे। हाँ, बाबू के कनि कुत्ता कही। काटि लेने छलै 2 बेर, तऽ बाबू के छलै बिख लागल। आब तोरा काटि लेलकौ तऽ आब तोरा बिख लागि गेलौ। बाप रे बाप। बाबू हाँ, आब देखली। चला, ई जिंदगी भर ई पीलिया बीमारी से मरतौ। ओ चल अपना सब। बाबू, चल, चल। हो बाबू। आ यहाँ मौगिया ई कदुआ के चक्कर में जे है ई कुत्ता काटने छलै तै बुढ़वा से दांत कटवा देला पछाड़ी में। हम नहीं हाँ? जानै छियै बुढ़बा के कुत्ता काटले है। अपने ये की होतै आब अहाँ के यौ? गए मौगिया गई तू कथी कह देली गए? आय ई जे 9टा कदुआ के चक्कर में तू हमरा जे है जकरा कुत्ता काटने छलै तै बुढ़वा से कटवा देला। हम कहली कि कदुआ के हम तरुआ बनेबै, अहाँ के खाय लए देबै, हमर बाबू अबै छै आ सबके भर मतलब खैतियै रे। जे कदुए तोरा तरुए तोरा तोरे के छलौ त तिलकोर के तैर लीते। केना तिलकोर के तरुआ तरतियै? बाबू जाके सब दिन बाड़िये में झाड़ा फिरबै छै। आ बैगन जे आनि देने छलियौ से? बैगन में खाली खत खत पिलुए भऽ गेल है। बाप रे बाप, अब हमरा क्या नहीं इलाज होतै, केना ताहि नहीं से दुआरे नहीं हमर नहि कदुआ जाए। काटे। अब केना होतौ हमर इलाज? परोरो हला देलियै से पाकि गेलै, खाली बिये है के ओहिमे। बाप रे, केहन करम हमरा करे पड़ल। आ तरुआ हम खैबो नहि कैली, कदुआ के मन लागले रहि गेल। गे तरुआ के छोड़, पहिले हमरा की होतै से पहिले सोच। हाँ जल्दी सोच हमरा। सुनू ना। हाँ। हमर बाबू जे मरलै ना तऽ हमरा कुत्ता झाड़े वाला बिख सिखा के गेल रहै। आय? हाँ, हमरा अबै छै कनि मनि, आ पढ़े लगबै ना तऽ पूरा याद जेतै। आबै हो तोरा कुत्ता झाड़े वाला मंत्र? हाँ, कुत्ता झाड़े वाला, बिलाइ झाड़े वाला, मूसा झाड़े वाला, खिखी झाड़े वाला, गिद्दर झाड़े वाला, सबके बिख हमरा अबै छै झाड़े वाला। जल्दी जा, जल्दी झाड़, जल्दी झाड़, पानि नहि खर्चा होत हमरा सुइया में। हाँ चलू ठीक। जल्दी कर। नहीं नहीं घूमू ना। आय। हाँ। ले रो। ले। की करिए? ठीक से। देखै छियै झाड़ के। हाँ। झाड़, एगो मंत्र के वर्ड नहीं छोड़ी है। ना एकदम नहीं छोड़बै। रात में बोले वाला कुत्ता मरे, दिन में बोले वाला कुत्ता मरे, साँझ में बोले वाला कुत्ता मरे। छू हाँ गे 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 मोगिया आँय? ना तोरा शरम विचार नहीं हो जो के चप्पल से मारै छी नहीं हाँ? कुत्ता कटने कहाँ पर मारे छै हम अहाँके किया मारब आइ तक हम अहाँके मारबो नहि केलियन एकटा गाड़ियो नहि देलियन आइ अहाँके चप्पल लऽ कऽ मारब हम ओ कुत्ता के बिख के मारै छी हाँ बैठू चल। बैठू ना तीन बेर एना के निकाल हाँ घूम आबै छी यार कुछ कुछ जल्दी कर रे कोन करम लागल रे सनका हवा कुत्ता मारे पगला हवा कुत्ता मारे बौरा हवा कुत्ता मारे काटे वाला कुत्ता मारे कथी से ढाई छै गे कुत्ता के बीख झाड़ै छियै ई मकई के नेरहा से आँय बीख सब कुछ में झाड़ झाड़ के भगै नहीं जाइ छियै बाप रे की करत मौगिया से नहीं जान अहाँ देखू तऽ क्या हम बेर अहाँके झाड़ि ठीक देलक? होला हम कुछो करब अहाँ चुपचाप खाली रहू ठीक है जल्दी कर अब कथी से झाड़िए हमहूँ चाहै छी तकलीफ हमर दूर भऽ जाए कथी से झाड़िए अब हम हाँ। बाप रे रे हो गया बुढ़वा के टाकी फूटि जेतै चल चल हाँ। हे दामे चलि जेतै अहाँ तुलसी लूरा में ठीक से रहू ठीक से रहू हमरा साँय के जब कुत्ता काटे तकरा चमर रोग धलै हैजा धलै हमर साँय के भीख लग जाए हमर साँय कुत्ते जाके बोले गे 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 तू कहली से के बिख लग जाए ई पर बात बजला नहीं कहले साँय के बिख झड़ जाए से कहलिए या फेर अनाम सनाम नहीं बाज सही ठीक छै। सही बात बाज हमर साँय खाली 12 बजे रात में कुत्ता जका बोले दिन में बोले रात में बोले बिख लग गे जाए हमर बाप साँय रे गे ई कोन बात तो बाज गे गे हम कुत्ता नहीं त बजबै रात का नहीं यो हम बिख झाड़ै छियै कुत्ता काटै छै ना कहा दून हाँ। तो कुत्ते जका बोलै छै झाड़े से खत्म हो जाए हाँ तो वही सब मंत्र बोलबै ना जल्दी झाड़ ना गे अब कथी से झाड़ू न जल्दी झाड़ रे बाप रे रे केना बिख छूटत रे बाप हमर साई दिन भर घर में रहे रात भर कुत्ते जका बवाई जहाँ जाए हाँ। तहाँ कुत्ते जका बवाई कुत्ते जका बोले कुत्ते जका आय। बवाई। गे गे मोगिया गे तू कथी कर रहले हन हैं कुत्ता नहीं तो बगिया तो तोहर बाप तोहर दादा अहाँ तोहर बौआबै खानदान हम काटलक किया अहाँ के हमर बाप दादा केना बौआतै तो हम कुत्ता नहीं बौआब गे तऽ अहाँ के कटलक तऽ अहाँ ना बौआबै माय गे माय गे तोहर हम सैं छियौ यारबा हाँ तऽ हम जानै छी हमर साई छी तऽ की मतलब साई के कुत्ता कटै छै तऽ साई ने बौआतै छुछुआतै कि हमर बाप किया बौआतै बुझियौ ई कोन बात भऽ गेलै गे तू चाहै छ कि सैं छुछुएतै कुत्ता नहीं हाँ हैं नहीं कुत्ता कटलक तऽ ई मंत्र छलैया कि हम बौआइ के नामो नहि लेलियै या रे बाप रे बाप यौ देखलियै यौ सोनता बंधु ई कोन दुर्मत लागलै जे ई मौगी जाकऽ कदुआ चोरी कऽ लेलकै आ ओहिके चक्करमे जे है हमरा जय बुढ़बाके कुत्ता छलै कटने सेकरा से कटवा देलक दाँत पिछाड़ीमे आ से देखियौ केहन झाड़ नहि झाड़लकै जे चप्पल से हमरा मारि खाय पड़ल। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।